झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। अरे झुमका गिरेला झुम झुम राजा जी टिकुली गिरे पसीना से। आ सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। सावन न अइला भादो न अइला अइबा कोने महीना में। अरे टिकवा गिरैया झुम झुम राजा जी टिकुल गिरे पसेना से। सावन अइला भादो न अइला अइबा कने महीना में। सावन अइला भादो न अइला अइबा कने महीना में। अमर राजा पीला पीला रे, ई तोरा कुर्सी के कहने चलो तो राखे ले आए। जब तू बुझे छी टूटल है, तू बेर बेर एतऽ राखि दै छी। आँय, बाहर आलिए तऽ राखि देलियै। तोरा हमरा से मुँह लगेबी, जवान लगेबी के? आँय? तू जवान लगेबी हमरा से? तोरा कहने चले बाजला, बाजला कहने चलिए तोरा, तोरा कहने चलिए बाजला। सब चीज में मुँह लगा लेलक। हम्म? की देलक तोहर बाप? कथी पर गुमान हकन है? कथी पर गुमान हकन बता ना। नहीं देख त नहीं सोना देलक हमरा, नहीं गाड़ी गोलम्बर देलक। आ सुतेला सुतेला नहीं चटाई नहीं बिछौना कुछो तक नहीं देलको। कथी पर गुमान देखेबी तू? हमर बाप के रहते ना तो हमरा एहन पियकर घर में शादी नहीं करते। गरीब छलै तै हमर बाप एहन घर में शादी कर देलकै। हम पिए छियै, हम पिए छियै, देखै छी धै लेब जे रात मारब कि हम सोच कऽ देब। हम पिए छियै, पीबै ना तोरा बाप के जाय कथी ओकर। हम कुछ पिए कुछो करिए। हाँ, तोहर बाबू पैसा देले आबै हँ कन बता ना। ई टिपना वाला लोर झाड़ला से कोनो काम नहीं देतो। अहाँ सब दिन पी पी के अबै छी तऽ घर में ड्रामा करै छी, मारपीट करैत रहै छी। घर के बगलो में तऽ जरलाही काकी के कहाँ देलकै बेटा के कुछो, मंदिर में जाकर बियाह कलकै आ से केना तऽ कते अच्छा से रखै छी अपना कनिया के। अहाँ सब दिन एनते मारपीट करैत रहै छी। तो मारेंगे ना तुमको तो क्या करेंगे, छोड़ देंगे? हाँ, ओते हमर माय बाप जेवर देने रहे, गहना गुड़िया, नाक में कान में पायल सबटा देने रहे आ सबटा यहाँ पी के एली बेच के। देखो हम पियेंगे नहीं वो जेवर को। हाँ, जेवर को बेच के पी जाएंगे सबको। आज तक तो एगो दुभिया के औंठी नहीं बनाल पार लागल, आज तक तो हमरा कुछो देली नहीं आ जे चल माय बाप देने सब कुछ पी गेली। अरे इसीलिए पिया हूँ कि नहीं जेवर रहेगा, नहीं बार बार मुझको याद दिलाएगा शादी को, मुदा आब हम इसीलिए हम पिया हूँ। सब दिन मार लै छी, सब दिन मार लै छी, अब हम नहीं बर्दाश्त करब, अब हमरा मारब त। ए भिख मंगाव के बेटी, तू चुप हो, चुप हो तुम, मुंह लगाएगा बार बार। हम तो ठीक है भिख मंगा के बेटी छलिए, अच्छी है, लेकिन ओहि से ज्यादा तो हम फकीर के घर वाली भ गेलिए। अरे हमको बोल रहा फकीर? हाँ, तोरा पता छौ हमर नाम चल रहा है चौक चौराहा पर। हाँ, वो नशहरी में भजेरी में और कथी में नाम चलैया, नीक में अरे थोड़ी ना चलैया, उहे नाश्ता करे में नाम चलैया। जेना निकले छे तेने कह दे कि भैया ठीक छे? हाँ ठीक छे। देखो टिपना ज्यादा मत झाड़ो आ सुन लो एक बात, गरचुनिया दुकान जाओ, आधा किलो चूड़ा आ एक पौआ बूट दुनू के एकदम भूज के आ घुगनी बना के रखना। ताले आ रहे हैं हम एक पैक मार के, समझा कि नहीं? आ रहे हैं, बना के रखना। भगवान कहै छै गरीब बाप तो हमर गरीब छलै तैने हमरा एहन घर में शादी कऽ देलकै, लेकिन की करियै गरीब के कते दुख होइ छै, कष्ट होइ छै। हमरा नहीं लागि रहल यऽ कि कहियो हमर सुख के दिन एतै। सब दिन हम दुखे कटैत रहि गेली। दाय बुधनी बाबू दाय हम एलिया हन। गोर लागै छै बाबू। खुशी रह, खुशी रह। लेकिन दाय कोना किया छा गे के बात हौ की कनो बाबू हमर तऽ जिंदगी भर काने के लिखल ये जिंदगी भर मतलब नहीं बुझलियौ तेन घर में ने हमरा पियकर से बियाह कऽ देलक हाँ से सब दिन मारपीट करते रह गेल कहियो ने हमरा बाप चैन से रे रहै देलक। बाप ने मनमा मारला कहन गे अखन जनी तक सब अबै तनी से मार बैठे जनी सब अबै तनी से गरिया दैया अखन तक जे उ ने भनमा के जे है चाल नहीं सुधरलै हन नहीं हैं? बाबू, उ कहियो नहीं सुधरे वाला छै लेकिन गेलो कहाँ गेलो कहाँ अखनी फेर गेलै पी कऽ लिया फेर गेलै पिए कहाँ जेतै ओकर जहाँ ड्यूटी हेतै ने जेतै हे भगवान अपना बेटी के किस्मत में हम कथी बांधि देलियै कथी नहीं से नहीं जाए एकले के ढोले बुझियौ बेटी रे हम ही गुनहगार छियौ तोहर नहीं जे बाबू ओहन सन आदमी से तोरा बियाह शादी कऽ देलियौ तू गुनगार नहीं छ बाबू तू तो हमर बाप छ आ हर एक बाप चाहे छै कि हमर बेटी बढ़िया घर में रहे और अच्छा से रहे तू हमर गुनगार कहियो नहीं भऽ सकल ई तऽ हमर किस्मत के लिखल छै जे हम झेल रहल छी तू कनै छ तऽ हमरा बड़ तकलीफ होइए आँय बुझै छियै बाबू तू जे जे कहै छला नैरा में रहै छला तऽ से से खरीद खरीद कऽ हम आनि दै छलियौ आइ तोरा जे है से के गाड़ी गलौज ए माय गो मारपीट से कर रहलौ हन तोरा संगे ई नीक बात है गे कोई बात नहीं बाबू ई सब हमर किस्मत के लिखल छै जे हम सब साथ भऽ रहल यऽ की करबौ तू खाय थोड़े ने अखन मिल तऽ सकल नहि हौ पहिले यमे दीही तकर बाद ओकरा से हम जवाब लेबै हाले मैं कहलकै हन जे बुधनी के जामुन बड़ पसंद है जे दऽ अबियौ ये आधा किलो खरीद लिए हन हजमा चौराहा पर बाप रे जाय गे बड़ दाम सब लगै है बथान भैंसी के लगे में हौ की हाँ अहाँके बथान ओने। ओ माछी सब कटै है माय सब ठीक है ना भौजी सब हाँ सब ठीक है तिल तिल अमर राजा हाय देखू बा फेर चलल है आय आय नेमहान कुकाला रे यहाँ के लाज शरम नहीं होई है विचार नहीं होई है बेला जा हम्म? सब पतित मर गेलै लेकिन अहाँ जिंदा छी रे चुल्लू भर पानी में जाकर मुड़ी रगड़ के मर जाओ बेला जा कहीं के ए, तुम कौन हो बाजने वाला है देखियौ देखियौ ई ससुरो के ने पहचान रहलै हन आँय निशा पीला के बाद बाबू नहीं बोला तू चलो। चुप रह कथी दूगो कहबो चार गो सुनबा है कथी चुप रहबै गई कथ है ए, हमसे जुबान मत लड़ाओ देखियौ देखियौ समझा ससुर हो तो ससुर जगह रहो आई ना भान नहीं तो हद से रिश्ता ज्यादा खत्म। आगा नहीं बढ़ू बुझलौ कि नहीं नहीं तो हमरा जे बहुत लोग सब जो नहीं है अब पता नहीं है अखन के कोर्ट कचहरी का रास्ता दिखा दे ए, हाँ हमको मत इतना सिखाओ आँय? समझा जाओ रिश्ता खत्म कर देंगे यहीं पे अखन ते रिश्ता ए अहाँ के सोच समझ के बाजे के चाही विवाह शादी के रिश्ता ठोक बजा के कैल जाय है बुझलिए कि नहीं अरे क्या चीज का ठोक बजा के ठोक बजा जो के? गथा है अभी तक मिला है मेरे को हैं कथी जो गथा था अभी तक मिला है अभी तक रे जो गछा था हम दे दिया अब नहीं देगा जो बाकी है अरे क्या क्या करोगा? दिया क्या दिया मेरे को कहावत क्या में, दिया कहावत में बात को बुझा है हैं? कहावत में लोग सब कहता है कि भेल बियाह मोर करबा की आ धिया छोड़ कर लेबा की बियाह भेल है बात खत्म सुनू ना अगर देवे के रहता देतू तो हमरा बढ़िया घर में बियाह नहीं होते एहने घर में तू हमरा कह देला जे हम नहीं जिंदगी भर भूखल सूतने रहै छी। के लिए चटाई दिया है न पटिया दिया है कथी देतै? ई तऽ हैं? कुछो दिए लायक नहीं नहीं बेना जते होकने गहना के लिए गुड़िया दिया देले, है सब बेच के खा गेल हमर क्या देगा तू हैं? हैं? जो गलम्बर गाड़ी गछा था हाँ। अभी तक तो मिलबे ए, नहीं किया है हुरहुरालू न गेला हमर गाड़ी ए दोसरे दूसरा के आदमी दौलत को वाला देखते हैं तो का दौलत बाद देखा हमको दौलत वाला बनना चाहे का दूसरे के दौलत देख का अरे दूसरा का बात नहीं है हाँ हम दूसरा आदमी को देखते हैं गाड़ी पर चढ़ते हुए मेरे को शक लगता बाप है रे देख यह समझो। लक्षण पर यह लक्षण पर गलम्बर गाड़ी दो ए? हैं? जबान मत लड़ाओ ये माइक- नहीं तो बड़का हम कर देंगे ए? अब ये की बुझाइए? देखता है कि नहीं की मेरे बुझाइए? को बाबू की मेरे को बुझाइए? देखता है कि नहीं ए, छोड़ छोड़ दे बाबू आज और हमें क्या बात कर लेगा छोड़ ना बाबू क्या कर लेगा ए, वो ए, छोड़। हैं? ए, क्या कर लेगा के बुझाई होने हैं? के बुझाई हो? तू ये गुस्सा लगेगा कि सबटा हाथ सटका देंगे। गुस्सा के नाना मत बाल। अखनी तोरा हम जे है थाना रे में जे है अथी करवा छो अरेस्ट। आई दे फोन लगा, हटो। फोन लगा। बाबू की कर रहल छ तू? हाँ गे जल्दी धरा थाना में फोन लगा ना गे। लेकिन ठीके कहै छी बाबू, एहन पिया करके सबक सिखाबी के चाही। चलू, ई रोज रोज हमरा के मारैया, कहियो हमरा एकरा से सुख नहीं भेल। की कहियो नीक कहलियै? से भात बनबै छी त दाल नहीं, दाल बनबै छी त भात में कहियो नीक से भरि पेट खाना नहीं खाइ छी। वएह वएह ई भेलै एगो नारी पर अत्याचार की केनाइ। कहलियै अहाँ? आइए, ठीक है बाबू, हम फैसला कहिए का जाला। ले फोन लगा, आइए सुन फोन ना। लगा। अरे अपने ही आके दरोगा ककरा का तेकरा से बात ककरा करू। फोन लगबै छै? ककरा? धरौरा थाना के दरोगा 88 88 32 56 385। यो ससुर जी, ककरा फोन लगबै छियै? धरौरा थाना के दरोगा के। हाँ सही में लगबै छियै थाना के? तऽ अहाँके की बुझाइया? मजाक मजाक रे, मजाक से यहाँ हद पार कऽ देलियै। आब अहाँके अरेस्ट केने हम छोड़ायब नहि। सुनू हेलो। ना, अहाँके तऽ हम सएह छी ने। कुछ छी। हेलो। बाबूजी के मना करू, मना करू। हेलो। कुछ नहीं मना होय वाला ये। छोड़ू ऐसे मना हम है त के उधर सब से आवाजे नहीं आ रहल है। हेलो बाबूजी। हाँ छोड़ू ना, छोड़ू बात का हटाओ। कथी छोड़ू, कथी छोड़ू? फोन काटलू पहले। हैं? फोन काटू। हाँ फोन काट देलिए। देखू। हाँ थाना सब नहीं जाए के कोनो ई बात। से कथी ला, कथी ला नहीं देबै थाना हम? किया कि हमार थाना के नाम कहते हैं कौन कोई। हाँ कि हमार डर भ जाए। डर भ जाए है। हाँ। लेकिन आई तरह के जे हरकत घर में कहै छै तैसे अहाँके डर भर नहीं होय है। आई दुआरे डर होय है। हाँ कि थाना पर का आदमी सब जे होय पुलिस सब, बाप रे बाप बहुत मार मारे, बहुत मार। यह पिए चलिए एक दिन धरा गेलिए। हाँ साला के पकड़ लेलक हमरा, सोझे ना के पकड़ लगा लग गेल तऽ घिचने इएह थाना हम पर। न चाहै छै कि पकड़ के यहाँ के उठा उठा के बाजार है, 4 हंडा लगे कि दिमाग ठंडा हो। से देखो ना उ बाबू, हंडल दारू के बंद बात भऽ नहीं। गेलै। छोड़, छोड़, आ तऽ बुरखी दारू कहै छै छोड़। से खाली ढाई छोड़, ढाई छोड़। पियत रहैया। नहीं नहीं हमरा फोन कर दे। आइ तारीख से ससुर जी। हेलो। आइ तारीख से अहाँके बेटी के नहीं मारब। छोड़ू। कथी? छोड़ू, आइ तारीख से नहीं मारब हम। माफी मांगू? नहीं नहीं। माफी हमरा कहिया, मतलब हमरा बेटी के गोड़ छू कऽ। हमरा कहिया। देखी थाना ई बात नहीं जाय दियो। हम अहाँके की विचार है कन एकरा नहीं मारबै? मारबै ना कि अहाँ जे खूब अहाँ शोषण दमन कऽ रहलियै हन। ना आइ से हम बाबू, छोड़ देबै। ओतबे नहीं, आ कहू पूरा अच्छा से सुधर जेतै, नहीं पीतै उतै तब कुछ नहीं होतै। अगर पीलकै तऽ हम एकरा देखा देबै कते बर्दाश्त करबै। नहीं जानै छै कि एगो औरत के देखो। की ताकत होइ छै। आब हम नहीं छोड़ने आइ से जाइ छै पियब। तऽ बुझाइ छै कि एते मजबूर होइ छै औरत सब। नवहनमा भलमनसी के काज है, अगर अहाँ जे थाना नहीं जाय ला चाहै छी तऽ माफी मांगू। हाँ, ठीक है, माफिया हम पास माफी के गोड़ शपथ छू खाता। कऽ, गोड़ छू कऽ माफी मांगू। ठीक है, ठीक है, हम मांग लै छियै। हाँ। कहू सबसे पहले कि नशा छोड़ेला। हाँ। आ देखू, आ जे नशा करै छियै ओहो छोड़ि देबै हम। आइ से हम कान पकड़ै छी, बाबू क्रिया खाइ छी, आइ से हम नहीं पियब। हाँ।